झुमका गिरेला झुम झुम राजा जी टिकुली गिरे पसीना से। अरे झुमका गिरेला झुम झुम राजा जी टिकुली गिरे पसीना से। आ सावन न अइला भादो न अइला अइबा कोने महीना में। सावन न अइला भादो न अइला अइबा कोने महीना में। अरे टिकवा गिरैया झुम झुम राजा जी टिकुली गिरे पसीना से। सावन न अइला भादो न अइला अइबा कोने महीना में। सावन न अइला भादो न अइला अइबा कोने महीना में। अमर राजा पीला पीला ये तोरा कुर्सी के कहने चलो तोरा रखे आए। जब तू बुझे छी टूटल है तू बेर बेर एतऽ राखि दै छी। बाहर आलिए त राखि देलिए। तोरा हमरा से मुँह लगेबी, जवान लगेबी के जवान लगेबी हमरा से। तोरा कहने चले बाजला बाजला कहने चलिए तोरा तोरा कहने चलिए बाजला। सब चीज में मुँह लगा लेलक। की दल के तोहर बाप कथी पर गुमान हकन है, कथी पर गुमान हकन बता ना। नहीं देख त नहीं सोना देलक हमरा, नहीं गाड़ी गोलम्बर देलक। और सुतेला सुतेला न चटाई न बिछौना कुछो तक न देलको। कथी पर गुमान देखेबी तू? हमर बाप के रहते ना तो हमरा एहन पियकर घर में शादी नहीं करते। गरीब छलते हमर बाप एहन घर में शादी कर देलकै। हम पिए छियै, हम पिए छियै, देखै छी धै लेब जे रात मारब कि हम सोच कऽ देब। हम पिए छियै, पीबे ना तोरा बाप के जाय कथी होकर। हम कुछ पिए कुछो करिए। हाँ तोहर बाबू पैसा देले आबै है कन बता ना। टिपना वाला लोर झाड़ला से कोनो काम नहीं देतो। अहाँ सब दिन पी पी के अबै छी त घर में ड्रामा करै छी, मारपीट करैत रहै छी। घर के बगल में तो जरलाही काकी के कहाँ देलकै बेटा के कुछो, मंदिर में जाकर बियाह करकै आ से केने त केते अच्छा से रखै छी अपना कनिया के। अच्छा दिन एते मारपीट करैत रहै छी। तो मारेंगे ना तुमको तो क्या करेंगे, छोड़ देंगे? हाँ ओते हमर माय बाप जेवर देने रहे, गहना गुड़िया नाक में कान में पायल सबटा देने रहे आ सबटा यहाँ पी के एली बेच कर। देखो हम पियेंगे नहीं वो जेवर को, हाँ जेवर को बेच के पी जाएंगे सबको। आज तक तो एगो दुभिया के औंठी नहीं बनाल पार लागल, आज तक तो हमरा कुछ देली नहीं आ जे चल माय बाप देने सब कुछ पी गेली। अरे इसीलिए पिया हूँ कि नहीं जेवर रहेगा नहीं बार बार मुझको याद दिलाएगा शादी को। इसीलिए हम पिया हूँ। सब दिन मार ले छी, सब दिन मार ले छी, अब हम नहीं बर्दाश्त करब, अब हमरा मारब त। ए भीख मंगा के बेटी तू चुप हो, चुप हो तुम, मुंह लगाएगा बार बार। हम तो ठीक है भीख मंगा के बेटी चलिए अच्छी है, लेकिन वही से ज्यादा तो हम फकीर के घर वाली भ गेलिए। अरे हमको बोल रहा फकीर? हाँ तोरा पता छौ हमर नाम चल रहा है चौक चौराहा पर। हाँ वो नसारी में भजेरी में और कथी में नाम चलैया, नीक में थोड़ी ना चलैया, उहे नाश्ता करे में नाम चलैया। जेना आइकले छै तेने कह दे कि भैया ठीक छै? हाँ ठीक छै। देखो टिपना ज्यादा मत झाड़ो आ सुन लो एक बात, गरचुनिया दुकान जाओ आधा किलो चूड़ा आ एक पौआ बूट दुनू के एकदम भूज के आ घुगनी बना के रखना। ताले आ रहे हैं हम एक पैक मार के, समझा कि नहीं? अरे बना के रखना। भगवान कहे छे गरीब बाप तो मर गरीब चले तेने हमरा एहन घर में शादी कर देलकै, लेकिन की करिए गरीब के कते दुख होइ छै, कष्ट होइ छै। हमरा नहीं लाग रहल है कि कहियो हमर सुख के दिन एतै। सब दिन हम दुखी कटैत रह गेली। बुझली बाबू। दाय हम एलिया हन। लागै छै बाबू। खुशी रहा खुशी रहा। लेकिन दाय कोना किया छा गया के बात हो? की कनो बाबू, हमर त जिंदगी भर काने के लिखल ये। जिंदगी भर मतलब नहीं बुझलियो। तेन घर में ने हमरा पियकर से बियाह कर देला। हां से सब दिन मारपीट करते रह गेल, कहियो न हमरा। बाप रे बाप, न मनमा मारला कहन गे। अखन तक तनी से मार बैठे, जनी सब तनी से गरिया दे। अखन तक जे उ न भनमा के जे है चल नहीं सुधरलै हन। हैं उ कहियो नहीं सुधरे वाला छै। लेकिन गेलो कहां, गेलो कहां अखनी? फेर गेले पी कलिया, फेर गेले पिए, कहां जतै? ओकर जहां ड्यूटी है तो न जतै। हे भगवान, अपना बेटी का किस्मत में हम कथी बन देलियै, कथी नहीं से नहीं जाए। एक लेके ढोले बुझियो बेटी रे, हम ही गुनहगार छियौ तोहर। नहीं बाबू, ओहन सन आदमी से तोरा बियाह शादी क देलियौ। तू गुनहगार नहीं छ बाबू, तू तो हमर बाप छ। हर एक बाप चाहे छै कि हमर बेटी बढ़िया घर में रहे और अच्छा से रहे। तू हमर गुनहगार कहियो नहीं भ सकला। ई त हमर किस्मत के लिखल छै जे हम झेल रहल छी। तू कोना छ त हमरा बड़ तकलीफ होई है। बुझे छै बाबू, तू जे जे कहै छला नैरा में रहै छला त से खरीद खरीद के आनि दै छलियौ। आइ तोरा जे है से के गाड़ी गलौज मारपीट से करल हन तोरा संगे, ई नीक बात है गे? कोई बात नहीं बाबू, ई सब हमर किस्मत के लिखल छै जे हम सब साथ भ रहल ये। की करबौ? खाय अखन त नहीं हौ, पहिले यो में दीही तकर बाद ओकरा से हम जवाब लेबै। हाले मैं कहलकै हन जे बुधनी के जामुन बड़ पसंद है, जे दऽ अबियौ। ये आधा किलो खरीद लिए हन हजमा चौराहा पर। बाप रे जाय गे, बड़ दाम सब लगै है। बथान भैंसी के लगे में हौ की? हां, के बथान। ओ माछी सब कटै है। माई सब ठीक है ना भौजी सब? हाँ सब ठीक है। तिल तिल अमर राजा। हाय देखो बखेल चलल है। आय आय जमहान कुकाला रे, यहाँ के ला शर्म नहीं होया, विचार नहीं होया बेला जा। सब पतित मर गेलै, लेकिन अहाँ जिंदा छी रे। चुल्लू भर पानी में ना का मुड़ी लगाई के मर जाओ बेला जा कहीं के। ए तुम कौन हो बाजने वाला है? देखियो देखियो, इस ससुरा के ने पहचान रहलै हन। हैं निशा पीला के बाद। बाबू नहीं बोला, तू चुप रह। कथी दूगो कहबो चार गो सुनबा। है कथी चुप रहबै गे? कथ है है हमसे जुबान मत लड़ाओ। देखियो देखियो, समझा? ससुर हो तो ससुर जगह रहो। आई ना मान नहीं तो रिश्ता ज्यादा आगा नहीं बढ़ू, बुझलो कि नहीं? नहीं तो हमरा जाए बहुत लोग सब जो नहीं है पहचान नहीं है। अखना के कोर्ट कचहरी का रास्ता दिखा दे। हाँ हमको मत इतना सिखाओ, समझा? जाओ, रिश्ता खत्म कर देंगे यहीं पे अखन ते। रिश्ता ए अहाँ के सोच समझ के बाजे के चाही। विवाह शादी के रिश्ता ठोक बजा के कैल जाय है, बुझलिए कि नहीं? अरे क्या चीज का ठोक बजा के? ठोक बजा के गथा है अभी तक मिला है मेरे को। हैं कथी? जो गथा था अभी तक मिला है अभी तक। रे जो गथा था हम दे दिया, अब नहीं देगा जो बाकी है। अरे क्या दिया, क्या दिया मेरे को? कहावत क्या दिया? कहावत में बात को बुझा है, है? कहावत में लोग सब कहता है कि भेल बियाह मोर करबा की आ धिया छोड़ कर लेबा की। बियाह भेल बात खत्म। सुनो ना, अगर देवे के रहता देथू तो हमरा बढ़िया घर में बियाह नहीं होते। एहने घर में तो हमरा कह देला जे हम नहीं सूतने के लिए चटाई दिया है, न पटिया दिया है, न बेना होकने के लिए दिया है। बेच के खा गेल हमर। क्या देगा तू? जो गलम्बर गाड़ी गछा था अभी तक तो मिलबे नहीं किया है। हुरहुरालू न गेला हमर गाड़ी। ए दूसरे के दौलत वाला देखते हैं तो का बाद हमको दौलत वाला बनना चाहे का दूसरे के दौलत देख का। अरे दूसरा का बात नहीं है। हाँ। हम दूसरा आदमी को देखते हैं गाड़ी पर चढ़ते हुए, मेरे को शक लगता है। समझो यह लक्षण पर गलम्बर गाड़ी दो। जबान मत लड़ाओ नहीं तो बड़का हम कर देंगे। अब ये देखता है कि नहीं मेरे को? मेरे को देखता है कि नहीं? छोड़ छोड़ दे बाबू। क्या कर लेगा? क्या कर लेगा? क्या कर लेगा? क्या बुझाई तू? ये गुस्सा लगेगा कि सबका सटका देंगे। गुस्सा के नाना मत बाल। अखनी तोरा हम जाए थाना रे में जाए अथी करवा छो अरेस्ट। आई दे फोन लगा, फोन लगा। बाबू की कर रहल छ तू? हां गे जल्दी धारा थाना में फोन लगा ना गे। लेकिन ठीके कहै छी बाबू, एहन पिया करके सबक सिखाबी के चाही। चलू ई रोज रोज हमरा के मारैया, कहियो हमरा एकरा से सुख नहीं भेल। की कहियो नीक कहलिए? से भात बनबै छी त दाल नहीं, दाल बनबै छी त भात में कहियो नीक से भर पेट खाना नहीं खाई छी। वह वह ई भेलै एगो नारी पर अत्याचार की केनाइ। कहलिए अहाँ? ठीक है बाबू, हम फैसला कहिए का जाला। ले फोन लगा, आइए सुन फोन लगा। अरे अपने ही आके दरोगा का तेकरा से बात ककरा फोन लगबै छै? ककरा? धरौरा थाना के दरोगा 88 88 32 56 385। यो ससुर जी ककरा फोन लगबै छियै? धरौरा थाना के दरोगा के। हाँ सही में लगबै छियै थाना के? त यहाँ के की बुझाया? मजा मजा रे मजाक से यहाँ हद पार कऽ देलियै। आब अहाँ के अरेस्ट केने हम छोड़ाब नहीं। सुनू हेलो। अहाँ के तो हम सैं छी ना। कुछ छी। हेलो बाबूजी के मना करू, मना करू। हेलो कुछ नहीं मना होय वाला ये। छोड़ू ऐसे हम उधर से आवाजे नहीं आ रहल है। हेलो बाबूजी। हाँ छोड़ू ना, छोड़ू बात का हटाओ। कथी छोड़ू? कथी छोड़ू? फोन काटलू पहले। हैं? फोन काटू। हाँ फोन काट देलिए। देखू हाँ थाना सब नहीं जाए के ई बात से। कथी ला? कथी ला देबै थाना हम? किया कि हमार थाना के नाम कहते हैं कन कोई। हाँ कि हमार डर भ जाए। डर भ जाय है। हाँ। लेकिन आई तरह के जे हरकत घर में कहै छै तैसे अहाँ के डर भर नहीं होय है। आई दुआरे डर होय है। हाँ कि थाना पर का आदमी सब जे होय पुलिस सब, बाप रे बाप बहुत मार मारे, बहुत मार। यह पिए चलिए एक दिना धरा गेलिए। हाँ साला के पकड़ लेलक हमरा, सोझे ना पकड़ लगा लगल त घिचने। यह हम न चाहे छै कि पकड़ के यहाँ के उठा उठा के बाजार है 4 हंडा लगे कि दिमाग ठंडा हो। से देखू ना बाबू हंडल दारू के बात बंद भ नहीं। गेलै। छोड़, छोड़, आ तो बुरखी दारू का छोड़। जे से खाली ढाई ढाई छोड़, के पियत रहैया। नहीं नहीं हमरा फोन कर दे। आय तारीख से ससुर जी। हेलो आय तारीख से अहाँ के बेटी के नहीं मारब। छोड़ू कथी? छोड़ू आय तारीख से नहीं मारब हम। माफी मांगू। नाना ई बात नहीं जाय दियो। हम अहाँ के की विचार है कन एकरा नहीं मारबै? मारबै न कि यहाँ जे खूब अहाँ शोषण दमन कऽ रहलियै हन। ना आय से हम बाबू छोड़ देबै। ओतबे नहीं आ कहू पूरा अच्छा से सुधर जतै, नहीं पीते उतै तब कुछ नहीं होतै। अगर पीलकै तो हम एकरा देखा देबै कते बर्दाश्त करबै। नहीं जानै छै कि एगो औरत के की ताकत होइ छै। आब हम नहीं छोड़ने आय से जाइ छै पियब। त बुझाइ छै कि एते मजबूर होइ छै औरत सब। नमहनमा भलमनसी के काज है। अगर अहाँ जे थाना नहीं जाय चाहे छी त माफी मांगू। हाँ, ठीक है माफिया माफी के गोर छूका, गोर छूका माफी मांगू। ठीक है ठीक है हम मांग लै छियै। हाँ। कहू सबसे पहले कि नशा छोड़ेला। हाँ देखू जे नशा करै छियै ओहो छोड़ि देबै हम। आइ से हम कान पकड़ै छी, बाबू क्रिया खाइ छी। आइ से हम अरे रे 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 जाय कत छी। अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया त हमर चैनल या मिथिला कॉमेडी सेंटर तेकरा लाइक कर लिया, सब्सक्राइब कर लिया और बेल आइकन जरूर दबाब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बुझलौ?